रे बाप, एते जोर से झाड़ा लागि गेल। घरमे कोनो सुतो नहि छै। जीजाजी, ये जब तक जीजा के बदमी बुझाइए झाड़ा भऽ जेतै। तैयो झाड़ा नहि सटकै छै। जीजाजी, जीजाजी। हाँ हाँ। जीजाजी, एमरे छी। की भेल साली जी? जल्दी आबू ने। ओना केला छटपटाइ छी? हैं? जीजाजी। बाप रे बा, केहन पाद पदै छी अहाँ ये। जीजाजी। लाज शर्म अहाँके नहि होइए? पादा में कोन लाज? तऽ बड़ जीजा छी आ मुँह पर पहावा छोड़ै छी। पादा में कोन लाज, तऽ सट से निकलि जाइ छै। की भेल? पेट उट गड़बड़ भऽ गेल? गैस उस बनि गेल? गड़बड़ नहि भेलै या। तऽ झाड़ा लागल है बड़ा जोर से। अच्छा, झाड़ा लागल है? तऽ चलो चलो चलो, हमरा साथे चलो, झाड़ा फिरा दै छी। कतऽ चलबै? बसवारी में? और कतऽ जेबै? बसवारी में? हाँ। अहाँके यहाँ शौचालय ना है? ना, हमरा की, हमरा पूरे गांव में कतौ शौचालय नहीं है। जीजाजी, जब तक जाबै तब तक कहीं हमरा बुझाइए फराके में हगा जेबै। बगले में आइते, रुकू, हम पानी लऽ के आबै छी लोटा में। जल्दी करू जीजाजी। जीजाजी। हाँ हाँ। जल्दी करू ना तऽ हमरा झाड़ा फिरा जा। चलू चल चलू। के बोल? आउ ना, आउ ना, हमरा साथे आउ, आउ हमरा साथे। के ना गे? आउ आराम से। कथी खा लै छियै अकर बकर? हैं, लोक गांव घर तो जाय है तऽ लोक नीक नीक चीज चार खाय गो छै, अकर बर्गर खाने रहिए वह हाथ में। बताइए। आ 150 पानी पूरी। चलो ना, जल्दी चलो ना, आओ ना। गे। आओ आओ। जीजाजी, जल्दी। के मोहन लेने जाइ छी? आओ ना, बस बस बारी दिसन लऽ चलै छी। हमरा आओ। ई झाड़ा फिरे ने। आउ ना, आउ ना। चलू। चलू चलू। की भेला बुढ़वा भैया? बा, माल के देखै छियै जे है, केहन बात बोले छा? ई हमर साली है का छोटकी। छोटकी साली छियै। हाँ। ई के है? ई बुढ़वा भैया भेलै। बुढ़वा भैया? हाँ हाँ। बाद में- बड़का जीजा लगत। बाद में गोर लगबै, झाड़ा फिर के अबै तऽ चलू ना। ठीक है, कन झाड़ा लागल जाइ छै साली के, हम झाड़ा फिराबै ले। हमहूँ चलियो? है, तू कथी लए जेबा? पगला गेल हन? साली हमारा, तू जेबा? चल चल। नहि तऽ हमहूँ चलियो? है, दिमाग में तोड़ के, चल चल। आ चल, हमहूँ आबै छियो पीछे से। लागै छै हमरा कोनो उपाय लगबऽ पड़तै। जाइ छियै, नहि हेतै चोराइए के देखबै साली के। आओ आओ आओ। जल्दी करू जीजाजी, जोर से झाड़ा लागल। एते बैस जाओ। केतऽ? एते पर बैस जाओ ना। एते बैठ जाइए? हाँ, बैस जाओ। हमरा खुला में हगेबो नहीं करता, लेकिन जोर से लागल है कि। अरे, कोशिश करबै तऽ होते। जोर से लागल तऽ झाड़ा फिराइए जात की। अहाँ एते पर फिर ठीक है? हाँ। हम आगे खाड़ रहै छी। एते फिर दिए? हाँ, एते फिर दियौ ना। जाओ ना। ठीक, हम एते ठाढ़ छी बगल में। बाप रे बाप, कहाँ बेसी किछो खैलिए हाट में। चार गो बर्गर खेने रहिए आ तकरा बाद 150 जे छै पानी पूरी खेने रहिए। आ 150 पानी पूरी खेलाके बाद, बाप रे, लागियो जेतै। हाँ, 150 पानी पूरी खेने रहिए, ओकरा बाद 250 ग्राम मुरही सेहो फाकि गेलिए। घरे एलिए तऽ आलू बैगनके तरकारी आ अरे बाप रे, झाड़ा भऽ जाइ छै तऽ बुझाइ छै जेना मन हल्लुक भऽ गेल। लेकिन इहे पैखाना जे रहितियै घरमे आ जहन लगतियै कि फट से जाके झाड़ा फिर लितियै। एम्हर जे आबऽ पड़ै छै ने बन बाधमे तऽ बड़ा दिक्कत। जीजाजी, जीजाजी, जीजाजी! ए बुढ़बा, ए, कतऽ भागल जाइ छै रे तू? पागल, कतऽ जाइ छै तू? एम्हर आ ना। तोर चंपाई के देखै। ओ जीजा! झाड़ा फिरे की चल। भेल? की भेल ये साली? हम झाड़ा फिरे चली आ ई टुकुर टुकुर ताकै चलो, कखन से कखन से बैसल चलो। बाप रे। हम वहाँ झाड़ा फिरैत रहियै। आइ हो बुढ़वा भैया, तऽ इहे हम कैसे झाड़ा पैसा, हाँ? फिरैत रहियै हियाँ तक। तऽ जतऽ हमर साली बैठल छल ओते पर आइ हो? तऽ हम की जानियै हियाँ। ओहो, आब ई बुढ़वा के बात हम बुझि गेली। तखनी जे अहाँके झाड़ा फिराबै लए जाइ छली तऽ अहाँके नीचा से ऊपर तक देखैत देखैत छल। एहिके मतलब है कि बुढ़वा के नजर में अहाँ गड़ गेल छलियै। तखन तऽ नीचे से ऊपर देखलकै। हमरा तऽ बुझाइए कखन से न कखन से बैसल छलै, ई तऽ भीतर से ऊपर नीचा सब देखने होतै। अहियो तोरा कोती लाज शरम नहीं होइया? हम नहि बूढ़ कुछो। भेल जाइ छै, नाक लागल जाइ है। अरे, हम कुछो नहि देखलियै, हम झाड़ा फिरैत रहियै ओने झाड़ा घुरि फिर कऽ। और जगह तो नहीं फिर, तखनी से झाड़ा फिरे छ, अभी तो झाड़ा फिरे छ। हाँ? झाड़ा फेर से कथी हम नहीं जीजाजी, हम नहीं देखलियो, अब हम हमरा नहीं देखलियो। हमरा अपना ओतऽ पठा दिया, हम नहीं रहब। हे जीजाजी, हाँ। हमरा अपना ओतऽ पठा दिया। किया? हमरा नहीं बुझल छल कि एक तऽ अहाँके घर में शौचालय नहीं है, आ दोसर में कि अहाँके गांव के बुढ़बा तक छिनारी है, ओकरो मीटा ठार रहै छै। बाप रे बाप, तू नाक कान कटा देल हा नहि बुढ़बा कटेबो, भैया। जाइ छियो हम। नाक कान कटा नहीं टेम्पू भेटतो तऽ हमरा रिक्शे धरा दा, लेकिन हम चलि जायब। आब नहि, आब नहि करबो, आब नहि करबो। ठीक है साली जी, बुरा नहीं मानब, की बुरा करबै? की मानब, हम अहाँ सब तऽ बुरा भऽ गेल, सब किछु देख लेने होतै बुढ़बा, चश्मो लगेने चलैया। अरे सुन ना, ओकरा तऽ और क्लियर क्लियर बुझायल होतै हमर सब किछु। छोड़ू ना, हमरा टेम्पू नहीं भेटत, हमरा रिक्शा धरा दिया, हम चलि जायब, लेकिन हम नहीं रहब। जहिया अहाँके घर में शौचालय बनि जायत तहिया हमरा शौक से आना आनब, तऽ हम आयब, नहीं तऽ हम नहीं आयब। चलू। अरे सुन ना, अहाँके पिछाड़िए ने देखने होत, आँय अगाड़ी थोड़ी देखने होत। अहाँ चिंता करू, चिंता नहीं करू, बुढ़वा के मार के भगा देलियै। अहाँ सुनू ना, आई बुझा जी पिछाड़िया देखने होता या गाड़ी छोड़ देने होता, हमरा नहीं रह के या। सुनो सुनो ये हाँ। साली जी, झाड़ा जे फिर लिया कम से कम पेन छुआ तक कऽ लिया। हम अब अहाँ के घर में खिचनी कर तऽ अहाँ गंदे गाड़ी चल हाँ, जेबै। हम अपने होता पंचुआ करबै। देखियौ, देखियौ। रे हगलियै झाड़ा फिरलियै, अहाँ होता पंचुआ करबै अपना होता जा। देखियौ ये रुकू ना ये, देखियौ देखियौ गुस्सा गेलै। जीजा, जीजाजी आओ। आ या जीजाजी, याओ जीजाजी। हाँ की भेल, की भेल? एना केला पछाड़ी पकड़ने छै ये? यो झाड़ा लागल ये बड़ी जोर से। झाड़ा लागल है? तऽ झाड़ा लागल तऽ चलि जाउ ने बसवारी में बैठ जा। नहीं अहाँ चलू ना। हमहूँ चलू? रुकू एक मिनट, रुकू, लोटा में पानि लऽ के हम अबै छी। बाप रे, हम बढ़ू। चलू। बाप रे, अहाँ चलू ना जल्दी। आगे अहाँ चलू ना, झाड़ा अहाँ ना फिरबै, हम थोड़ी फिरब, पीछे से हम पेंछुआ करा देब। हाँ जल्दी। चल चल चल। कहाँ चली मंगला रे लोटा लेके? नहीं कतौ केना आबै छै केना। ओ बुझै छी बुझै छी, सालीक झाड़ा फिरबै जाइ छी। देखी देखी अब की करते, ई मनुष्य नहीं है। आय मनुष्य आदमी तोरा छै। नहीं नजर में आबै हो। अब हमर साली है नया नया है, एकरा पता नहीं लाका जे केनी की है नहीं है। ला ना हम झाड़ा फिरे आबै छी, तू देखी जो। जीजा छियै हम आ झाड़ा फिरे भी तू। छोड़ छी ना, हमर साली है दू गो ने चारि गो एकेटा एकलौती। ताहि दुआरे कहली कि कोनो चीज के दिक्कत नहीं होय हमरा साली के, हगनी के मुतनी के खेनाइ के पिनाइ के सब कुछ के भार हम लेने छी। जाइ छी हरदम तो तऽ तोहे मजा ले जे गेम चला, हम कम से इहो बहाना से हमरा मजा मिल जेते, हम झाड़ा फिरे आबै छी। जीजाजी आओ। हां ई के छी बम पोता केना कर छै हमरा यहाँ झाड़ा लागल छै, चलू ना जल्दी। बर्दाश्त करू, दाबि के रखू ना। तू केना जेबही बौआ, हम छियै तऽ हम ना जेबै, एकर बहिनो छियै तऽ बर्दाश्त केने रहू। की ते हम कुमार छी, जैतियै झाड़ा फिरबै प्यार मोहब्बत जैते तऽ बहुते बात नहि रहे। आय तोर तऽ साली छब्बे केले। की तऽ इहे अहाँके झाड़ा फिरा दै है। चलू ना हम फिरा दै छी। लिअ, नहीं लिअ, लव, लव। लोटा में पानि नहीं कुछ बाजम अहाँके। ला। आ ठीक छै, नहीं मानबै तऽ जाओ जिए जी साथे। तऽ जायब नहि तऽ एकरा साथे चलि जाउ, झाड़ा फिरा देब। नहीं हम तऽ ससुरा चल। बाबा संग नहि। चलू। ठीक छै जाओ। आब तोरा बुते नहीं हगते, हमरे बुते हगते। ठीक छै जाओ, बुझै छियै। आब ओना नहि होतै तऽ हमरा कोनो उपाय करै पड़तै। सर के जाइ छी चोरा चोरा के देखबे करबै हम। चलू यहाँ पर बैठ जाओ, लिया लोटा। देख दू यहाँ पर बैठ के हाँ। झाड़ा फिर लिया, हम बगल में ठाड़ छी। की ठीक छै, कोनो चीज के दिक्कत हो तो हमरा हल्ला कऽ देब। जाम जल्दी। हाँ जल्दी। बाप रे बाप, घी घेरा के सब्जी खैली तखन से पेट हमर हर गर हर गर हर गर होइए माय के। बाप रे बाप, माय गे माय, आब नहीं खायब हम मकई के रोटी। हमरा दीदी खिया देलक, हमरा नहीं पचै छलै। ई तू कथी देखेती रुक ना पहिले हमरा के यार। पोता सब की करै छै ओतऽ? जीजा यौ, जीजाजी यौ, जीजाजी। ये की भेल, की भेल? देखियौ ने, ओ बंग पोता सब हमरा तकै छलै। के ये? देखियौ ने, एगो छौड़ा छै ओने। बाप रे बाप रे, इधर निकल दे, निकल दे इधर। अरे दुनू लफड़ा उचक्का छोड़ा सा तोरा की बुझा दे? हैं, हम तोरा कहाँ एक कुछ बात देखलियै? हम नहीं तोरे लगै से हौ। आबैत रहियै, देखलियै बैसल छै तऽ हम घुरि गेलियै। आबे हम चले कहाँ बैसल कुछ छै, घुरि गेली? हैं, हम कहाँ कुछ देखलियै? केहन छै छोड़ा सा तऽ ला शरम नहीं लग, ला शरम नहीं लग, ला शरम नहीं लग। अरे तोरा एक दिन ला शरम, ला शरम नहीं लग। हैं, हम सब कुछ देखलियै नहीं। हम तऽ दुनू छोरा आबैत रहियै, बतियाइत रहियै, जाइत रहियै घूमै लए, देखलियै इनका बैठल। तू तऽ ओन्नी जाइ छली तऽ एन्नी केना बसवारी में चलि एलही? इएह लए कहै छलहुँ ने जीजाजी, ई बोंग पोता सब संगे हम नहि जेबै, टाटी वाला संगे, हेजा वाला सब संगे। लाज लाज ना होइ छै तोरा सबके बोंग पोता सब? आँय, अनकरा बहिन के इज्जत लिघारे। केहन केहन आदमी सब भऽ गेल जो पतित कहीं के लाशर में हम कथी हो गेलै? देखलियै तऽ आराम से हम घुरि गेलियै। हम कत केहन कहाँ कुछ केहन देखलियै? बेशरम आदमी हल्का हम सब देखबे रहैया। केलियै। चल निकल यहाँ से। जीजाजी, अब हमरा बहुत टेंशन होइया। की? की सब देखलक, की सब नहि, बोंग पोता सब कहीं वीडियो आर नहि बना लेने हुए। नहीं, ओहन नहीं है कन, ओकरा पास मोबाइलो नहीं रहे जे वीडियो बनेते कन। उ है कनी लूहा उचक्का टाइप के, बुझलिए? एनाहिते गांव घर के बेटी बहुत सब जात ना बाहर में दिशा मैदान करे ला, तो सार सब एनाहिते झाड़ी फट फट फाड़ फाड़ के देखत रहे है। एहन एहन के ने चप्पल खोल खोल के मारे। हम तऽ अहाँ गाँवमे छली तें नहि किछु कहली, हमरा गाँवमे रहते तब हम पोता के हम बता दितियै रहे। चलू खैर, उ सब खत्म करू। झाड़ा भऽ गेल? हाँ। फिर लेलिए? हाँ। तऽ पेंचुआ कऽ लिअ ने। नहि, चलू तऽ अपना पछुआरामे करि लेबै। अच्छा, ओनहिए करबै? हाँ, चलू। क्लियर भऽ गेल ने? हाँ। फेर बाद में नहीं कहो 5 मिनट के बाद जीजा झाड़ा फिरब। बाप, जीजाजी, मकई के रोटी ना खा लेलियै। हाँ। से हमरा नहि पचलै, से गुड़गुड़ाइ छै पेट। अच्छा चलू। तब झाड़ा पैखाना के कोनो चलू, चलू, टाइम चलू। छै।